कथी पूजलियो कोसी कमला कथी कहै छै? कमला पूजलियो। अरे वो पसीना। एहि बेर अहाँके बजनिया नहि रह देत, एहि बेर बच्चा देबे करत। ए कोसी कमला पूजलिए से कहबै ना। ओ केने छियै? पूजलू। ओ केने छियै? तऽ देखियौ की केने छै। ई ना लेबै ने तऽ बजनिया रहि जायब। जे साइज में तऽ सएह ने। नहि नहि, भऽ गेलै आब, लास्टे छै तऽ आबै कतऽ छै? आब सीधा फाइनल कऽ के अहाँके इंटरव्यू चलि रहल छै। एहिमे बतेबै कि हंसी मजाक में गाना रिकॉर्ड कए रहल छी से कहबै, नहि तऽ पब्लिक सब छै ने, कहते कि हंसी मजाक करै छै रिकॉर्डिंग टाइम। नहि बतबऽ पड़तै ने अहाँके। कि धनपति दीवाना करैया आही के भजनिया गे मैया मोरी करैया धनपति दीवाना। बढ़िया, मतलब रोमांटिक मूड के आदमी छथि। कूद फाइन के एकदम तोड़ि ताड़ि के मैप उप तोड़ि दै छै, तकर बाद गाना गबै छै, बुझलियै? तऽ अभी जे गबेलियै या, मतलब ओ सोचबै नहि कि मतलब केना गबाबै छै। हंसी मजाक के साथ गबेलियै। की यौ धनपत जी, उम्हर देखियौ, हंसी मजाक के साथ। हाँ भाई, प्रणाम करै छी अहाँ सबके। कनि हमरा दिसन ध्यान देबै भाई। जेना भी गाबै छी, अगर नहि गाब आबे, मैया रानी के जरूर नाम लऽ लै छियै। अहाँ सब जरूर ध्यान देबै भोजपुरिया। बाय बाय कह दियौ। सबके बाय बाय करै छी आ टाइ टाइ हमरा। टाइ टाइ करिया सब गोटे।